भए गेल ना। हाँ, की कहै छी? आब मेला जेबै ने, गाड़ी ओतऽ चौक पर लागल छै। ए, पुसी पूर्णिमा के हाँ। बाहर बाहर जेबै हँ, आब हेतै तऽ उ कोन वैसा गाड़ी तोरा निकलतै। नहि छौ पैसा? हमरा कोन पैसा रहै, ला ने। हले 1000 छौ। अच्छा, तो तोरा लए कथी कथी ने नेबऽ? जिलेबी लए लिहे, माने गरमे गरम जे छाँकैत रहै छै। ताजा ताजा। कोसी भीता पर मुलको एकदम दोकान लगल हेतै मेलाके। आ खाजा लए लिहे, गाजा लए लिहे, जिलेबी लए लिहे, दूटा रसभरी लए लिहे, लालमोहन हमरा लग हेतै। आ सुन ने, आ तहूँ दही चूड़ा लिहे मेला पर। हमर बात मिठाइ छोड़। तिठाइ खूब खा लिहे, पान तान खा लिहे आ सबेरे आबिहे। हेतै मे आ बीड़ियो लए लेबै एक डिब्बा। नहि लिहे, जो बीड़ी छेबे केलै, जो। ले ले ले। भेलौ ने मन खुश? एकदम मन। तोहर जे मेहरबान रहबी, ओहिना मुँह ताकैत रहतै, हजारी कतऽ देखतै। ले। ओहि। तोहर नीक से जाइ छियौ हम। लए लिहे हमरो। हे तऽ। हाँ, ये अहाँके बहिन फोन करने है, मेला पहुँच गेल। मेला पहुंच गेल आते? हाँ। जल्दी आ गे मैं के अपना निकलल से, चलू जल्दी जल्दी। सुनू ना। कथी? एबरी जे छै से हाँ। कहना जे हमरा ड्रेस कीन देलक। मेला में ड्रेस भेटतै निमन? हाँ, भेटतै ने। ई मेला में त खाए वाला चीज और मात्र रहै छै ने निमन। आ चलू ने, कहबै अपने से। ए हेतै, चलू। हो के मेला घुरबै। जो ने, एहि खातिर तऽ कहै छली भीन आब, आब लए लेब ओकरा पूरे कोसी। आब कथी ले नजर फटे जो तोरा? हो ने, कोसी मेला पर तोरा कथी ले नजर सैर फटे के जो? लिए, साउस के लिए, सर भैजनी के लिए सौंसे मेला देखा। जे जे मन हेतै से से करबै। अपन मन। अपना तऽ बेटा तऽ लऽ नहि गेलै। कहै छली नहि कमबै छै, एना करै छै, ओना करै छै, आँखि पसार के तू देखै छै रामलाल केना के जिए हमरा छै। आँखि नहि देखा, बुझली तऽ आँखि निकालि लेबू। ओहिना ए, तऽ जाइत करै जो बुझिया ने। केला मुँह लगै छै, चलू ना। काम सोहेबे ने करै छै। बौका लए लेलकै आ कोसी मेला आब लोगो कते देख हैया, छोड़ि देलकै बुढ़िया, अपन मन मर्जी भेलै, पूरे मेला दरबर दिए लोकके देखाबिए। जो ने, जो ने, अपन मन भेलो ने। ओ तऽ असगरे ने गेलै आ ई बौहके लए कऽ जाइ छै। बौहके सभटा हमर कर कुटुम हेतै, देखतै। आब ने ठीक भेली तू, दीवाना बनि गेलियै। जो टौआ सब छुतहर सब, नहि तऽ इएह ताकै छलै अङ्गनामे जे कखनी हुए लेबै आ घुमै लए जेबै। जो, एकोटा फाड़ नहि देबै एकरा। बाप, एकर मौगी छौ जासूरी मौगी तऽ फुला कऽ एकरा रामलालके कोरो बना देलकै, एकदम कोरो फुला कऽ फुकना। जो ने, आब तोरा मौगी दशा करतौ, मेलापर 2000 सठेतौ, घरमे जोड़तौ, तब ने तोरा बुझबी केहन होइ छै घरके आश्रमके मरम। मेला मेला तऽ निकलि जेतौ मेला। जो ने, मेलामे करिह ठेलम ठेला आ देखाबिह लोकके। बिलटौआ नहि तऽ हमरा दाग देखबै छलै। दाग देखा कऽ तू हमरा की करबही? अपने दशा हेतौ सबके, अपने दशा। जो। यौ, बाप रे बाप, कहै छी गुड़गुड़िया में जे छै से 50 टका हम हारि गेलहुँ, हम जे गेलहुँ जाड़ यऽ। हाँ यौ, बहुते जाड़ होय, बड जाड़ चल छै। बैठू ने। हम कहै छलियै ये गुड़िया का। हाँ। कहलियै गुड़िया के, ये गुड़िया, आब जे छै से हम आयब तऽ अहाँ लए ड्रेस कीनने आयब। हाँ। 5 किलो कीन देलियै, सबटा मिठाइ मिला कऽ 5 किलो कीन देलियै, चप्पल एकटा नया कीन देलियै, कानमे अहाँ कीन देलियै, नाकमे अहाँ कीन देलियै, एकटा घड़ी कीन हाँ, से देलियै। हमहूँ देखलियै, कीन देलियै, कीन देलियै करे, हमहूँ देखलियै ने। आब जे छै ने। यो, हम प्लेट लगाबो। प्लेट लऽ कऽ ने। रुकू। आइ भनसो ने करू, सिया संतोला अंगूर नाशपाती चलते। कहै छै जे पेट नहि भरतै, भीन कए देतै तऽ हाँ। खाना। यौ, ठीक है, मैं भनसा नहीं करब की। कहलियै सोउ। अहाँ सो ने, उ समतोला दू हमरा। कहलियै। निमन बना दिया, सड़ल वाला। अहिना देखैत रहि जेबी। दारू पिए छौ ने, जकरा 1000 देलही, दारू आ माछ के टुकिया खाइ छौ आ 10 गोरा छोड़ा सब में बैठल छौ। 1000 देलही ने कोसलिया टका। आ तैमे कथी कहै छै ने, हमरा लागि रसबरी आनि दिया, लालमोहन आ कथी कहै उ, कथी कहै है ओकरा? हाँ, कथी कहै छै, केहन गेली? हे, अते अते रहे गोलका। खेबही खेबही, अहिना ताकैत ताकैत रहबी अहिना। बजरे खसा देबो हम तोरा। देखी ना बुढ़िया के। अहिना ताकैत रहि जेबी। बजर खसा। खा ले। गे रामलाल, तोरा जते करना छौ ने तते उ जे छै ने दारू पीवा नहि करतौ। बापा कमेला छौ खूब। लेकिन हमरा बहुरिया के तोरा सब दिना झरकी उठै छै। एको पैसा के नहीं करते, देखू ना। तोरा बो के नहि झरकी उठै छलो हमरा। बतेते अथी दिने बतबे आइ। देखी ना मुँह, मुँह देखी ना। खेबे ले ना, खो ले। छोड़ दियो, छोड़ दियो। तू देखी ले के आबै। अरे हाँ, एक बार खा पहिना। बड लके तो। अरे हमरा से और में जो न खैया दुनू टा जो। हमरा अपन दूरा में बैठ के खाइ छै। हमरा जे फाँटि देने छी तै कतन छी ते तोरा कथी के हम टेंशन? तोरा फाट में बैठल छ। तो हम कहाँ कैसे हमरा फाट में बैठल छै? देखी तू ले के अहाँ जे छै छै बैठल। महीना में 10 किलो संतोला खाओ। पाँच सर्दी लगते त सर्दी लगते तऽ हम दवाई करबै ने। बोली तऽ एहन नीक छ, भरि मेला घुरली, हैया मौगी के स्वेटर पिन्ह के गेल छलै मेला। मौगी के क्या, मौगी के क्या? स्वेटर छै बेसी चल, बुझे बड़का बूढ़ में चल। आंखो सुजेला छोड़ देलके यो खाओ ने। अहाँ महीना में 10 दिना जे छै लहरे में रहू। अहाँ ओतऽ से खाना खा लेबै, हम चलि तऽ ठीके सुतै छै लए। आरो निमन। तऽ एकर खुशामद करे वाला नहि छियै हम एबरी। ई बुढ़िया के तो मुंह देख ले छी ना भोरे भोरे हमर दिने खराब हो जाइए। बाप के कमेला छौ ने हमर, खा ले ना पछाड़ी पता लग। हमर बाप के छियै, हमर बाप के खेबै ने। खेबै ने। खा ले। एकटा बेटा सुबह, एकटा बेटा दूबा। तू तऽ एक बेसी नम्बर के करत तू कह के गुंडा। गेल जेठका बेटा में। तू तऽ एक नंबर के गुंडा छी तू रे घर में। अनार छी। देखना तऽ रहो ने बो अखनी पैर अरे लगल खा छौ। ने। हमर कमेला छौ, खा राखि ले। दियौ, आब काल्हि खेबै। हाँ, आइयो खा ले, काल्हिओ खैया। साँझ आ भोर फल फलहार चलते। हमर माय कहि गेलै वाले रामलाल का पेट भरतै, ओकर बहुरिया जे जे कहि से से कहि गे। बहुरिया नहि छै हमर, साक्षात लक्ष्मी छी हमर, भगवती छी हमर, दुर्गा छी। बाप रे बाप, वएह छौ भगवती, सखड़ा के भगवती वएह छौ ओतऽ राख दे। ओतऽ रहतै ने। गे बुढ़िया के केना छट्टी फटे छै। छोड़ि दही ने। कथी छोड़ दी ना? खेबो ने कहिया। खसुआ के 1000 रुपया देलियै। हाँ, दही ने खाउ कतऽ छै आ नहि छै। गे ओते बूढ़ा पेंसिल उठेली, रामोलाल के 5 टका कहियो देलही कहियो? सेटा तोरा दे दियौ उठा कऽ हमे। बेटा के देलके कते 1000। आ दारू पिए छै दारू। ले ना कनी खा हाँ, ले छोड़ ना। दियौ। जे जरल छै कहियो देखना तऽ नहि रही गे, जरलाही घर के खा ले ने। नहीं छे देख। अरे! ओइ से देखेला। देखना नहि छै, जब सियो संतोला खेने नहि छै तब अहिना सुनरी छै सुनरी। हमरा पर नहि हाथ मुँह चमकाम, तोरा सोझा मे नहि रह। हाँ, जो ना। तोरा तऽ हम देखो नहि सकै छियौ। ले हाँ, जो ना, जो ना। कमेला खोल। हमर फेक नहीं। देखिए ई कतऽ छै जाय बाजार खसुआ के देर मेला से नहि एलै। दारू ले पीबा के कऽ पैसा देली, ई हमरा देखबै छी हमरा दारू पीबा के पैसा देली, जो ना। हमरा ई हमरा देखबै छी ई। जो ना। नुकबै छी कथी लए? हम तऽ बजर खसा देबो, झोली उड़िया। तोरा जे जे ने बुढ़िया करबो। तोरे बजर खसा देबो। कोन कोच ना खाने दे का बस। मन जरल हो समाज जरला देबो। इनकर। हाँ। कोन हमरा आर तऽ हरदम सारा फेर दै छलैया सारा।